विवाह पंचमीके उपलक्ष्यमे सब बर्ख अयोध्यासँ जनकपुर आबयवला रामजीके बराती एहिबेर सेहो मिथिलामे प्रवेश कऽ चुकल अछि आओर एहि बरातीमे आकर्षणके केन्द्र अछि ओ राम रथ, जेकि पूर्णतः राम मन्दिरक तर्जपर बनाओल गेल अछि वा ई कही जे राम मन्दिरक स्वरूप अछि। ई रथ देखबाक लेल यत्र तत्र जहाँ तहाँ ठाम ठाम दर्शक श्रद्धालुक भीड़ उमड़ि पड़ल अछि। जगह जगह एहि रथके रोकि कऽ श्रद्धालु दर्शन कऽ रहल छथि आओर एकर स्वागत कऽ रहल छथि। अपने लोकनिके जानकारी दी जे 21 नवम्बरके अयोध्यासँ चलल ई रामजीके बरियाती विवाह पंचमीसँ एक दिन पहिने जनकपुर पहुँचत। एखन आइ अर्थात 25 नवम्बरके ई रामजीके बरियाती जेकि सीतामढ़ीक पुनौरा धामसँ चलि कऽ आइ अहिल्या स्थानमे रात्रि विश्राम करत। अहिल्या स्थान दरभंगामे रात्रि विश्राम करत। अपने लोकनि समदिया डॉट कॉम पर एखन ओ एक्सक्लूसिव तस्वीर देख रहल छी, ओ राम रथके देख रहल छी जे राम मन्दिरक तर्ज पर बनायल गेल अछि। कैमरा पर्सन शिखाके संग हम अक्षय आनंद सन्नी समदिया डॉट कॉम के लेल। अपने लोकनि एहिना जुड़ल रही, समदिया डॉट कॉम के सब्सक्राइब करी।